की साली जी और सब मन लागै छै? बहुत नीक लागै छै। अहाँके एते मालिश कऽ देब तऽ एक रत्ती ने देह हाथ दुखा देत। की कहू जीजाजी, खाना बनबै छै तऽ पूरा अंग अंग टूटैत रहै। तें ने हम अहाँके मालिश कऽ दै छी। जेना हमरा मानदान करै छै तेनाहिते अहूँके हम करै छी। अहाँ बड़ नीक जीजाजी छी यौ। बाप रे, हमर शादी अहाँ से जे भेल रहितै कते नीक रहितै। मोन तऽ ओकरा रास्ता से कहियो जेबे नहि करिती। सारू भाई छियै या सारू भाई? बाप रे बाप, आय ते दुआरे तऽ कहलियै जे हमर बाबू 6 महीना से गौसिया तऽ किया देने है। आय अतः तऽ सारू ओकरा गोर जोतै है, देह जोतै है। की गई कियो सारू भाई की भेल से? है चुप रहुआ, कथी चुप रहू यौ? 3 नंबर के बैठुला छी अहाँ। कथी हम बैठुला छी? कथी यौ? हैं भाग पहिले अंगना में आओ, अंगना में आओ। कथी अंगना में आओ? अहाँ के बुझे के चाही कि जैसे में अहाँ के बहू मर गेल आय तो हम जे 10 दिन 5 दिन खातिर अपना बहू के भेजलिए जे जाके कहीं जे सम्हार दी कोनो काज के, आ से यहाँ 6 महीना से हमरा बहू के दफाई में जैसे किया हो किया 6 महीना से एहि दुआरे दफाने छी। अहाँ बुझे त कोनो चीज मेंटेनेंस के पार नहीं लागे छै। बुझियौ बुझियौ कथी बुझियौ यौ? तकर जिम्मेवारी अहाँ उठेबै। हां यौ उठा सकै छी। ककरो फटको नहि देबै। बुझलियै हमरा गोर में मोच पड़ि गेल छलै न। चुप चुप, फेर मारै छै। मरबे नहि कर तू। 6 महीना से तू जाय त बहू के छा के गौसिया दऽ के तनिको चिंता फिक्र भेल जे से हमर खेला कि नहि खेला, केना रहै तोर केना पियै खोर। हैं अहाँ एको सब चिंता फिक्र रखले के हमर घरवाली केना होत नहि होय। अहाँ के तऽ बुझे के चाही, समझे के चाही कि जकर जनाना है, जकर परिवार है, ओ ओते दिन एतऽ पर किया रहतै, एकरा पहुंचा दै छै का से कनिको केलियै यहाँ सोझिया ने लगतै तऽ की छै हमरा राखै मे से कहू। बाप रे बाप, आधा के हिस्सा छै यौ। ये तऽ अहाँ के सरुआइने ने लगतै, लेकिन बहू तऽ हमर है ना। तऽ बहू छै तैला की अहूँ बहू में हमरा हिस्सा। सरुआइने कए दिन अहाँ राखि सकै छियै? 10 ने 5 दिन आ कि 6-6 महीना राखि लेबै? राखिए लेलियै 6 महीना तऽ ओहिला किया देह जड़िया से कहू। बुझ बुझ, देह नहि जड़तै। आइयो हमर बहू आ तकरा यहाँ देह जो छै तऽ देह नहि जड़तै यौ। अहाँके देह एहि दुआरे नहि जड़बाक चाही, कोनो चीज खाइ ताइ ला दै छलै, खाइ बिनु के बिथे अथी होइ छै। ऐ सारू फरिया लेब अहाँ से, फरिया लेब दै छी, फरिया लेब अहाँ से। कथी नहि यौ? की बुझाइ अहाँ के? की नहि बुझाइ? की बुझाइ? अहाँ से की बुझियौ? बहू हमर कमाल अहाँ के, अहाँ के कमाल है यौ। हँ यौ, ए हिस्सा छै तें। हाथ दऽ के उठा के बजा देब। अहाँ के काहि ने बात। नहि, हाथ दऽ के उठा के बजा देब। अहाँ के छोड़ि देब यौ। बेथुल ला कहीं के। अरे परी में एकरा तऽ उल्टियो भऽ रहलै हन। आये तऽ बहिन के धरा गेलहुँ, अब की जवाब दऊ से नहि कहि। की होइ है? हमरा माथा मन किया किया रहल हन? माथा में चक्कर अबै। माथा में चक्कर अबै है? हां। और की होइ है? उल्टी करे के बड़ा मन करे। उल्टी करे के? हां। पूछक उल्टी किया करे के मन भऽ रहल है? आरो की होइ है? ये खट्टा मीठा खाए के मन करे। बाप रे बाप, खट्टा मीठा खा के सेहो मन कर रहलै हन। आय ई लक्षण तऽ जाय जाय महिला के पेट में धिया पुता रहे तकरा होय है का। आय भऽ गेलै जुलूम, भऽ गेलै जुलूम। बुझाय सरुआ वाला धिया पुता हमरा बो के पेट में रह गेलै। सरुआ वाला धिया पुता। हां सरू की भेल यौ? छोड़ब नहि। कथी ने छौ? खट्टा मीठा तऽ दै छी। ना देर हो जाओ। हां हां, आओ की बुझि रहल छी अहाँ यौ? की बुझाय? की ने बुझि रहल छी? की बुझाय? आओ ने सीधा तोड़ ताड़ देब। हमरा बाप के पेट में धिया पुता यहाँ वाला। की बुझै छियै? खूना खतरी भऽ जेतै, खूना खतरी भऽ जेतै। आय की बुझाय? अहाँ की बुझाय? आय आय यो धरा के दली बंदूक तऽ भऽ गेली हवलदार। आय क्या मौगी की बात है? सच बता, सच बता। आय ई कथी के मन खियाइ हौ आ खट्टा मीठा खा के किया मन करै हौ? बात जल्दी। आय सारो पेज देलकौ तोरा? आय गे। नहीं नहीं, हमरा बुझाय कि पेट में धिया पुता भए गेल केतना। बुझियौ बुझियौ, 6 महीना से तू स्या लंग नहि छी आ धिया पुता केना भऽ गेल पेट में? केना भऽ गेल गे बेलजिया निभझनिया केना भऽ गेल? अब अहाँ बुझबे करै छी जीजा तर छियै तऽ ऊँच नीच तकन कमन का होइए जाइ छै। बाप रे बाप, डिक्लियर खोल के कहि रहलै, डिक्लियर खोल के हम कतौ के नहि रहली, बर्बाद भऽ गेली, लुटि गेली हम। आइ सारू अहाँ पर पंचायती बैठे हम छोड़बै नहि। बसा लिया पंचायती बसाउ त केकरा यहाँ सामान मानै छी, केकरा समाज हम मानै छी? हम मानै छै गांव के छै कक्का छै तकरा हम मानै छी। लाओ बजा। हां ठीक छै बजा के लाओ। आइ हम पंचायती बैठे ठीक छै पैसा आ जे यहाँ के दंड जुर्माना कस समाज से यहाँ के दिए पड़त। गे अच्छा सुखी कर छै अच्छा बैठ तोरा त हम खोचिया दै कौन बहार कौन बहार देबौ हम आइ बेला जिया कहि के ई 5 हाथ जे मर्दवा के लंबा है से तो नीक नहीं लगलो आ भोटवा पठरिया तो नीक लगलो। 5 हाथ के मर्दावा हो जाए तो से मर्दावा हो जाए। हां बोल के कथि चाहिए की चाहिए नहीं चाहिए अहाँ के कोट चिंता फिक्र छै ना। हां ओ त हिया आइली त जे देख के तनी साड़ी खरीद देलकै, चूड़ी खरीद के आन देलकै, हार खरीद के आन देलकै, गजरा खरीद के आन देलकै। यहाँ गई मौगी रोटी बना ले आ यहाँ त जीजाजी दाल भात पापड़ तिलौरी जे मन से बना के खाय के दुआरे आजादी से रहै भोटवा जीजा के चलते सज सबर के तैयार भेल छै सिंहार पेटार क क आ जे बेला दिया तो त सब बात कहने छ ने। हां से त मालूमे छौ। अच्छा अच्छा गोर लगै छी बाबू। के छौ तोहर साथ? गोर लगै छी। आ निकल आउ। अरे हम ही भेले झूना लाल जी के साहू। ओ आहे छै बुझलिए। आ एकर जे बहु मरलै बौआ को बैसे लाला बैसे ला बुझलिए की भेलै एकर जे बहु मरलै बहु जे मरलै एकर। हां हां ओहे में अपना कन्या के भेज देलिए। अच्छा कि काम क्रिया के घर है कन जाके सम्हारि दही है ना। आ से की कहै छी कक्का की कहै छी अहाँ के 6 महीना से हमरा बहु के दफान के धेन छली सर ई बेठुल्ला निर्लज्जा बेलज्जा आय एकरा टुन की होय हेजा में जाय तू जब हेजा में हम क्या जबै देखै छै देखै छै हम कथि में हेजा में जाऊ। आ 6 महीना के जे रिजल्ट के बारे में अहाँ के पता है की भेलै? हमरा बहु के मनोकिया देलखन। मनोकिया देलकै? देखै छै मनोकिया है मारू देख लियौ रोपाई लीला देख लियौ। आय की कह देली रोपाई दोसरा परिवार के तू मनोकिया देलही कक्का मिस कॉल मनली त आब रिसीविंग कॉल त हम की करिए? अरे साला ई त भारी केस भ गेलो भारी केस भ गेलो करिए हम एमे से केना उ सुलभ हेबी तू कने फरिया दैबा हो दैबा। देखिया कुटुम कुटुम ई की कहै छी बाबूजी यौ की कहै छी अहाँ अहै कहियौ हम त कतौ के नहि रहली हमर नाक कटि गेल कान कटि गेल। देखियो अब माथा कपार पिटला से कोनो काज है? आ पगड़ी हमरा गर्दा में लटा गेल। अरे अब की करबै जब लटाइए गेलै त ओकरा झाड़ि लिअ आ फेर से पगड़ी पहिर लिअ माटि झाड़ि जेतै। ऐ बता भ गेली अहाँ आइयो इज्जत पर एक बेर दाग लग जाए तो कहियो नहीं मेटाई है। कुर्ता पैंट में लग जाता यहाँ सर साबुन से खींचो लेबै लेकिन इज्जत पर लगला है दाग कहियो नहीं मेटाई छै कहियो नहीं। एह मेटा जेतै ना तरह तरह के केमिकल आबि गेलै आब मारबै सोझे सफा चट भऽ जाइ बुझियौ त। हाँ यौ उ सब बात छोड़ू हंसी मजाक हमरा नहीं नीक लगै है। आइ देख मजाक नहीं करै छी अब देखियौ ओहि बेचारा बुझ से मिस भाइये गेलै। आँय अहूँ कन्या के त गलती छै कि नहीं छै? आँय गलती त ओकरो है एहिमे त सारा सारी गलती त यहाँ रोड़ा पर रोड़ा बजारबै त आग निकलबे करतै चिंगारी मारबे करतै है ना त गलती दुनू में है। लेकिन अब एहि बात के की सॉल्यूशन निकलतै की सॉल्यूशन निकलतै से हमरा कहू। भारी गलती त यहाँ क मेटर पर जाओ मेटर पर। हाँ यौ मेटरे पर छी एहिमे सबसे बड़का गलती यहाँ के लिए। हम क्या गलती के लिए? हाँ अरे यहाँ के लिए नहीं गलती अयो कोनो खेती पथारी के यहाँ छोड़ दियौ ओहिमे कोनो फसल नहीं उपजैयौ तो परता भ जाए खेती त परता भ जेतै ओहि पर की हेतै त दुबि जनमि जेतै जनमि जाहे ने यौ ओहि पर रारियो जनमि जाइ है रारियो जनमि जाहे। हां बच्चर भ जाहे जमीन। अब की करबै कहै नहीं छै कहावत में बान्हल घर आ जनमायल बेटा नसीबे वाला के मिलै छै। अहाँ नसीब वाला छी यौ बाबूजी बात उ नहीं है उ नहीं है दोसर के हम जे धिया पुता दोसर के धिया पुता हमरा केना के बाबू कहतै तै बात के हमरा शरम भ रहल है। अरे त एहि में केते सारा आदमी जानै एगो अहाँ एगो हम आ ई एमे हवा करे के कोन बात छै से त तीने आदमी जान रहल तीने आदमी जानै छियै। अरे तेसर चारिम आदमी के बतेबै तब न जानतै यौ से त सहिए कहै छै का। देखियौ हम त बात के गनो क लेबै आ चुपे चापे गुबदी मारि देबै लेकिन एकरा पर हमरा शक बुझा रहल पूरा गांव कतौ नहि पूरा गांव सोहा क देबै। आ एगो और बात कुटुम अरे जे भी खर्चा यहाँ के धिया पुता में लगतै सब खर्चा आधा दै ले। हां सब जब हम आधा आधी ते तैयार है दै ले। आधा आधी देबै, पढ़ाई तक आधा आधी हम दऽ देबै। और ठीक है, जखने धिया पुता जन्म लेतै त जन्म से ल क मरण तक के बात कहि दियै। मरण तक तक हे अखनते से सोचै छी। अरे अगर छौड़ा भ जेतै त जब तक कमाई खटाई वाला हेतै तब तक अहाँ के खर्चा देत। ओ अगर छौड़ी भ गेलै त बियाह शादी तक के खर्चा ही देत। त ठीक है, और ठीक है, छौड़ी जखने होतै त बियाह शादी तक के खर्चा के हां सो दै ला तैयार कर एक ना। नहीं नहीं काका हमरा कमी या से ओइ सब ला कर जाय। चल चलू बात क्या ते गन क दियै। हां बात खत्म कर, डन क दियै। चल हम निकलै छी बौआ, खुरपी ओकर राखि लिअ। ठीक छै, हम चलै छी, चलै छी, मामला शांत कर। ठीक है, जा जा, झगड़ा लड़ाई नहीं कर। ठीक छै। देखलियै दर्शक बंधु, देखलियै कल के घर के गाठी आ पढ़ासी की भेलै यौ।